जियो इतना कि मरना मुश्किल हो जाए, हंसो इतना कि रोना मुश्किल हो जाए। किसी से रिश्ते बनाना अच्छी बात है, किसी से रिश्ते बनाना अच्छी बात है, मगर निभाना इतना कि भूलना मुश्किल हो जाए। नमस्ते नमस्कार साथी लोग, अपने सब देख रहा छी सब अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम इफेक्ट कॉल और इफेक्ट कॉल कार्यक्रम लग उपस्थित भ चुकल छी अहाँ सबके टीवी पर। हम पुष्पा और तेना हमरा टेक्निकल ओर से सपोर्ट कर रहल अछि प्राविधिक मित्र साजन जी और साथ ही अहूँ सब सपोर्ट कर सकै छी। सबसे पहिने तो अहाँ सबके जानकारी कराबी जे कार्यक्रम अपने सब सप्ताह के 3 दिन देख सकै छी। 3 दिन मध्य आइ शनि दिन रहल अछि, जेना 3 दिन अहाँ सब देखित आबि रहल छी। शुक्र शनि और रवि के फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार और अहाँ सब कॉल कऽ के हमरा सबके कार्यक्रम में साथ दऽ सकै छी, गीत संगीत सुनि सकै छी, अपना साथी संगी सबके यानी देखा सकै छी। ताहिके लेल अहाँ सबके करे पड़त एकटा काज, यानी उ काज से अहाँ सब फोन लगाबे पड़त। कार्यक्रम में हमरा सबके स्टूडियो लाइन खुला रहल अछि, अहाँ सब फोन कऽ के अवश्य हमरा सबके साथ दऽ सकै छी। 0 41 5 30 602 पर कॉल करू और अपना मनपसंद के गीत संगीत तऽ नहि, लेकिन अहाँ सब अपना मनपसंद के गीत हमरा आइ गा के और शायरी तेना चुटकिला कहि कऽ मनोरंजन अपना साथी सबके दऽ सकै छी। चलू कार्यक्रम के शुरुआत में ओना अखन हम राखऽ जा रहल छी एगो सॉन्ग, तऽ सुनि के अहाँ सब देख कऽ एंजॉय करू। मैंने काला चश्मा जस्ता है जस्ता है गोरे मुखड़े पर ब्यूटीफुल सॉन्ग के बाद फिर से अहाँ सबके स्वागत है फैक्ट कॉल में। और साथ ही फैक्ट कॉल में अहाँ सब जो किनको शुभकामना संदेश देबऽ चाहै छी तऽ जरूर अहाँ सब गाज दऽ सकै छी शुभकामना संदेश। आ ओनाहितो तिला संक्रांति कहबै तऽ संक्रांति माघे संक्रांति के शुभकामना सेहो आदान प्रदान कऽ सकै छी। लग में आबि गेल छी, लग में भन्नाले मतलब परसुए छै। और साथ ही अहाँ सब गीत संगीत में सेहो फुल एंजॉय कऽ सकै छी, अपना साथी सबके डेडिकेट कऽ सकै छी। ताहिके लेल अहाँ सबके करे पड़त एकटा काज, यानी नंबर डायल करू आ फिर मोबाइल में 0 41 5 30 602 और अहाँ सब अवश्य बात कऽ सकै छी हमरा संगे कार्यक्रम में। अखन ओना कोनो मित्र फोन लाइन पर आबि चुकल अछि, चलिए हुनका स्वागत करी कार्यक्रम में। जी नमस्ते। ओ मिस कॉल मारि रहल छथिन बुझाइया, डिस्कनेक्ट भऽ गेल छै और फेर जुड़ चुकल अछि साथी कोनो हमरा सब संगे। जी नमस्ते। ओहो यो साथी से बातचीत नहीं होबे सकल, कोनो बात नहीं। साथी अहाँ सब फोन ट्राई करै छी तऽ एकदम से बातचीत कऽ के जायब, यानी मिस कॉल और डिस्टर्ब अहूँ सबके नहीं हुए, हमरा सबके डिस्टर्ब नहीं हुए। और जब अहाँ सब फोन करै छी कार्यक्रम में तऽ अपना रेडियो कहबै तऽ टीवी सेट के वॉल्यूम कम कऽ के यानी म्यूट कऽ के अहाँ सब फोन करू। अखन कोनो साथी फेरसँ छथि। जी नमस्ते। हेलो जी नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? हम 0 माइल से बाजि रहल छी। राकेश। राकेश जी, अपने के फुल नेम की छै? फुल नेम कहि दियौ ना। राकेश कुमार झा। राकेश कुमार झा। राकेश जी जी की छै हाल खबर? ठीक छै। और कार्यक्रम में आई की सुना रहल छी हमरा सबके? जी कुछो नहीं जादे। कुछो नहीं जादे। नाश्ता पानी भ गेलै? जी भ गेल। कार्यक्रम में आए यहाँ के शायरी चुटकिला गीत सुनाबे पड़तै तऽ अपने ओहिमे से कुछ सुनाबे पड़तै। कार्यक्रम के थीम रहल छै तऽ पूरा तऽ करे पड़तै ना। जी जी। ओके राकेश जी फटाफट सुना दियौ ना, अहाँके की अबैया? जी हम गीते सुना देब। ओके हेतै, हम सुनै के लेल तैयार छी, अहाँ गाउ। जी। बातें ये कभी ना तू भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा, जाए तू कहीं भी ये सोचना, कोई तेरे खातिर है जी रहा। हम दर्द हैं हमदम भी हैं, तू साथ है तो जिंदगी, तू जो कभी दूर रहे ये हमसे हो जाए अजनबी। तुझसे मोहब्बत करते हैं जो, तुझसे मोहब्बत करते हैं जो, कैसे करे हम उसको बया। बातें ये कभी ना तू भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा। ओके राकेश जी। जी ओके ओके, बहुत नीक वॉइस छल और गीतो बहुते नीक गेलियै नहीं, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और ई कहू जे कार्यक्रम में गीत बजतै किनका सबके देखाबऽ चाहबै? अपने अकेला के लिए। अपने अकेला के? जी। हमरा मात्र सुनबे चाहे छियै? जी ना, अपने सुनबै। अपने सुनबै? जी जी। ओके, फोन के के लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलखिन राकेश जी बजरंग चौक से। साथी अहूँ सब कॉल कर चाहे छी 0 माइल से छलखिन। अखन फेर से कोनो साथी छथि फोन लाइन पर। जी चलिए उनका स्वागत करी। जी हेलो। जी हेलो, नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? जी जनकपुर से दिनेश यादव। दिनेश यादव जी, जनकपुर कोन ठाउँ से? जनकपुर मुरली चौक। मुरली चौक से। आ के छै दिनेश जी के हाल खबर? ठीक छै। की सब भऽ रहल छै त जाड़ महीना में? गीता हेलो। अभी जाड़ा के मजा ल रहल छियै। जाड़ा के मजा कथी? चाय के चुस्की के साथ? जी चाय के चुस्की के साथ। हाँ ओके, दिनेश जी कहलिए ने? जी। हाँ दिनेश जी, कार्यक्रम में हमरा सबके की सुना रहल छी आइ? कुछ सुनाबो पड़तै? नहीं नहीं सुनबै। जी अपने के अथी अथी तो सुना देबी के। हाँ तो हम कहि रहल छी आइ शायरी, चुटकुला, गीत ऐसा में से कुछ अहाँ सुना सकै छी। अच्छा आप अपन नाम कहि दी, अहाँ के नाम पर सुना दी। सब दिन हम तो नाम कहते आबि रहल छी फर्स्ट बार। अच्छा एक बार आरो कहि दियौ। पुष्पा। नहीं पुष्पा जी। हाँ। ठीक से एगो शायरी कहि दी होते। एक नजर में आप हमारे मेहमान बन गए, आपसे हम दो बातें क्या किए सारा जहान बन गए, पास होकर भी कुछ लोग हमारे बन न सके। पुष्पा जी आप तो अपन टीवी में रहकर हमारे जान बन गए। वाह वाह वाह, सच में? जी कार्यक्रम सुनी चलिए। सुनी चली कि देखी चलिए? वे देखी चलिए, देखे के साथ साथ सुनबो करी चलिए। हाँ बहुत नीक चल शायरी छला अहाँके। और दिनेश जी हजुर, आब जे गीत कार्यक्रम में हम सब रखबै ओहिमे किनका सबके याद करल छी? सबसे पहले तऽ अहाँके धन्यवाद। तकर बाद हम अपन स्पेशल साथी रोशन शाह, कमलेश यादव, अनिल यादव, अपन टीवी देखनिहार संपूर्ण श्रोता के। ओके, फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही संगे अहूँ सब कॉल करऽ चाहै छी, हमरा सब संगे जुड़ऽ चाहै छी तऽ जरूर जुड़ि सकै छी, लेकिन एहि गीत के बाद, शॉर्ट कमर्शियल ब्रेक के बाद और गीत के बाद फिर से अपने सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में बहुत बहुत स्वागत है। और कार्यक्रम अपने सब देख रहल छी अपन टीवी के मार्फत और हम अहाँ सब संगे छेबे टा करी। अखन कोनो साथी फिर से स्टूडियो के लाइन पर चली उनका स्वागत करी। जी नमस्ते। ओहो नमस्ते करे से पहले चलि गेलखिन। कोनो बात नहीं, साथी अहाँ सब कॉल करै छी तऽ बात कऽ के जायब, कला तऽ फोन बहुते मेहनत से लगेले रहै छै अहाँ सब। फेर से कोनो मित्र छथि। जी हेलो। हेलो। ओ फेर से डिस्कनेक्ट भऽ गेल छै। साथ ही अहाँ सब प्लीज कॉल करै छी तऽ टीवी सेट के आवाज प्लीज म्यूट कऽ के कॉल करब, किया तऽ बहुत डिस्टर्ब होइ छै हमरा सबके। फेर से कोनो मित्र छथि। जी हेलो। जी नमस्ते। हेलो। हेलो नमस्ते। जी नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? जी हम फुलगम्मा से बाजि रहल छी। फुलगम्मा से। अपने के शुभ नाम कहि दियौ। सूर्य नारायण महतो। सूर्य नारायण महतो। हाँ। सूर्य नारायण जी के हाल खबर की छी तऽ? जी बिल्कुल ठीक छै। बिल्कुल ठीक छै। की सब भऽ रहल छै अखन? उहे अपन टीवी देख के जरा के मजा ले रहल छी। अपन टीवी देख कऽ ठंडा के मौसम के एंजॉय कर रहल छी ने? जी। ओके, ई कहियौ जे अहाँ कार्यक्रम के थीम अहाँके बुझल अइ? जी कथी कहलियै? कार्यक्रम के सेगमेंट बुझल छै जे आइ कार्यक्रम में की करे पड़तै ने, किछु सुनाबे के छै ने, आइ गीत संगीत अहाँके शायरी चुटकुला रहै छै, अपने की सुना रहल छियै? हाँ हाँ शायरी सुना देब के। हाँ सुना दियौ तऽ फटाफट। होठों पे हंसी के फूल खिलाए रखना, यादों को हमारे दिल में बसाए रखना, चाहे आपसे मुलाकात हो या न हो पर हम हमसे दोस्ती सदा बनाए रखना। ओहो हो हो, चलो बहुत नीक शायरी छल अहाँके। और ई कहू जे कार्यक्रम में आब गीत अहाँ सबके जे राखब किनका सबके साथी सबके याद करल छियै, फटाफट डेडिकेट कऽ लिअ। जी सबसे पहिले अहाँके धन्यवाद। और हमरा साथी राकेश के, संजय के, जी जी, सुमित के, विष्णु के और अपन टीवी देखे वाला संपूर्ण साथी के। ओके, फोन के साथी ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथी अहूँ सब एहने मिठगर चटगर बातचीत करे चाहै छी तऽ कार्यक्रम में अवश्य कॉल करी, जे हमरा सबके नंबर रहल अछि 0 41 5 30 602 आ ई नंबर हमरा सबके टीवी के स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि, जे अहाँ सब ओहि से नंबर टिप के सेहो कॉल कऽ सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि। जी नमस्ते। नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी? हम बिन्ही से बाजि रहल छी। हाँ, अपने के शुभ नाम? हमार नाम शुभम हो गए। शुभम जी। शुभम जी, नामो अहाँ के एकदम नीक है, शुभ शुभ में शुभम जी। शुभम जी जी की छै हाल खबर? ठीक छै। ठीक छै जी। नाश्ता नहीं खेलियै? कनिके जोर से बाजि रहल छियै। अभी खा रहल छियै। ओ खा रहल छियै, खा के तब बजबै कस के? जी ना ना बोलू। शुभम जी ई कहू जे अखन अहाँ कार्यक्रम देख रहल छी ने, कार्यक्रम के सेगमेंट बुझल होइत अहाँके ना? ना बुझलियै। नहीं बुझलियै? आइ अहाँके कार्यक्रम में शायरी चुटकुला गीत संगीत सुनावे के छै, जे अहाँके अबैया ओ सुना सकै छी, तऽ की सुना रहल छी? हम शायरी सुना रहल छी। शायरी? ओके सुना सकै छी तऽ ल 1 2 3 स्टार्ट। माली फूल तोड़ता है कांटे बचा बचा कर, माली फूल तोड़ता है कांटे बचा बचा कर, कोई खत लिखता है आंसू बहा बहा कर। हो गेलै? जी हो गेलै। ओके, अब गीत जे बजतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी? सुन ले जरा गीत बजा दियौ, अपन साथी सब लगे याद कर रहल छी। ओके, अहाँ कॉल केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथे फेरसँ अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस। लेकिन गाइस एकटा बात याद रखी जे फेरसँ अहाँ सब संगे बातचीत करबे करब, लेकिन लेकिन एहि गीत के बाद। ओके फ्रेंड्स, फेरसँ इस सॉन्ग के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और फैक्ट कॉल के बारे में जहाँ तक अहाँ सबके जानकारी कराबी तो फैक्ट कॉल अपने सब सप्ताह में देख सकै छी 3 दिन, और 3 दिन फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार रही कार्यक्रम। अगर फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर। जी हेलो। हेलो, टीवी सेट के प्लीज आवाज म्यूट कऽ दियौ तऽ। हेलो जी, अपने के शुभ नाम? हम अहाँके आवाज सुनि रहल छी, अपन नाम कहि दियौ, कतऽ से के बाजि रहल छी? सुमन कुमारी दास, जानकी नगर। सुमन कुमारी दास जानकी नगर से? की छी सुमन जी के हाल खबर? बहुत अच्छा छै। आ की सब भऽ रहल छै सुमन जी? नहीं कतौ अपने के चैनल देख रहल छी। हमरे चैनल देख रहल छी, मतलब फैक्ट कॉल देख रहल छी। और नाश्ता पानी हो गेलै? हाँ भऽ गेलै। आ कते मजा लऽ रहल छी जाड़ के? देखियौ जाड़ के नाम पर शायद सुमनो जी भागि गेलखिन। और साथी भागी नहीं, अवश्य तो बातचीत कऽ के जाए। और फैक्ट कॉल में साथी अहूँ सब जुड़ऽ चाहै छी, अपना साथी संगे सबके याद करऽ चाहै छी तऽ प्लीज कॉल this number, जे नंबर अहाँ सबके स्क्रीन पर देखाबि रहल छी। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। छी हेलो। ओके, साथी सबके शायद शायद आइ बेसी जाड़ लागि गेल छै, मजाक के मूड में लागि रहल है। ओके, मजाको सही कला तऽ फोन एडिट मतलब अहाँके कॉल छै और फैक्ट कॉल नाम छै, एहिमे फोन के सेहो कऽ सकै छी, म्यूजिक सेहो सुनायब अहाँके फ्रेंड के साथ सेहो बात कऽ सकै छी। तऽ फेरसँ कोनो मित्र छथि। जी हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुर से। जनकपुर से। जी अपने के शुभ नाम? हमर शुभ नाम प्रशांत। प्रशांत? हाँ। ओके प्रशांत जी, की सब करै छी अपने? बसी बसाई। बसी बसाई। पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई सब ठीक है। पढ़ाई लिखाई कते तक पहुंचल छै अपने के? 9 क्लास तक। 9? ओके प्रशांत जी, कार्यक्रम में की सुना रहल छी आइ साथी सबके? कार्यक्रम में अपने ये सुनायल जाओ ना। हम सुनायल जाओ? हमरा से की सुनबे अहाँ? हम तो बाजे रहल छी एते, अहाँ सबसे बजाबे के हमरा। हम की बाजू? नहीं बजबै? जी ना, अपने ये गाना सुनायल जाओ, हमरा त न अबैया। शायरी चुटकुला गीत नहीं, आ नहीं त भजनो त अबिते होइत। भजन के केकरा अबैया? तो देखियो वही के लागे त कहै छी, गीत त अबिते होइत ना। प्रशांत जी जी, ओके, अहाँके हम सुना देब, लेकिन अहाँके सुनाबे ही पड़त। तऽ की सुनाउ? की सुनाबे के मन है से सुनाउ, मतलब गीत, शायरी, चुटकुला, तीनटा में से की सुना सकै छी? याद पार। याद पारै छियै? गीतो नहि याद पड़िय? अभी नया एते लेटेस्ट गीत सब छै। प्रशांत जी जी, फेर भागब नहि फोन काटि के। जी न भागब। एना गुम भऽ जाइ छी तऽ हमरा लगे कि फोन काटे में छी अहाँ, बुझाइ। न न न। तऽ सुना दियौ ने फटाफट। अच्छा से याद पार रहल छी हल्के। अभी तक ले याद नहीं आयल? ओके, शायद प्रशांत जी चलि चुकल छथि। अखन फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर। जी नमस्ते। हेलो हेलो जी, अपने टीवी के आवाज म्यूट कऽ दियौ न। हजुर हेलो, सब अपन शुभ नाम कहि दियौ, कतऽ से के बाजि रहल छी? हमर नाम आकाश राजमंडल है। आकाश राजमंडल है। आकाश जी कतऽ से बजै छियै? जनकपुर भरपुरा चौक से। भरपुरा चौक से। आकाश जी के की छै हाल खबर? ठीक है। आकाश जी, हाँ, रौदा केला नहि उगबै छियै? हमरा अब अहाँ आकाश, रौदा नहि था। अहाँ आकाश छी तऽ अहाँके भगवान से कॉन्टेक्ट हैत ने? हाँ, नहि कॉन्टेक्ट है? हाँ। के आकाश बुआ, कते क्लास में पढ़ै छी अहाँ? 7। 7 में। कार्यक्रम देखै छियै फैक्ट कॉल? हाँ। आ ई कहू जे आइ कार्यक्रम में की रहल छै तऽ? नहीं था। देखलियै? नहि था। देखलियै, झूठ पकड़ा गेल ने? हम ताहि से पुछलियै अहाँके देखै छी कि नहि देखै छियै। हम अहाँके जानकारी करा रहल छी जे आइ कार्यक्रम में शायरी, चुटकुला और तेना कविता सेहो सुना सकै छी। अहाँके की अबैया से सुनाउ। हमरा शायरी अभी। शायरी अभी है? ओके, तऽ सुना दियौ तऽ फटाफट अपना साथी सबके। आकाशमा धेरै तारा छ तर चन्द्रमा जस्तो होइन, यो दुनियाँमा धेरै साथी छ तर तपाईँ जस्तो होइन। ओहो हो, आकाश जस्तो पनि होइन है। ओके आकाश जी, आब गीत जे जे अहाँ सबके देखायत मित्र, ओहिमे किनका सबके याद करल छियै? अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ लिअ। पहिले अपन अहाँके, ताहिपर से दादी, मम्मी, दाई, भाई, दीदी के। ओके, फोन केलहुँ ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। ई छलखिन आकाश जी। और साथ ही हम सब जुड़ऽ चाहै छी कार्यक्रममे तऽ जुड़ि सकै छी कॉल कऽ कऽ। और फेरसँ चली एकटा साथी से बातचीत करै छी, तकर बाद लऽ चलब गीत संगीत दिस। जी हेलो, टीवी के वॉल्यूम कम कऽ लिअ न, टीवी के वॉल्यूम कम कऽ दियौ न। हेलो जी, अपने के शुभ नाम? मीना जी, हम एकटा रिक्वेस्ट करब जे टीवी के वॉल्यूम म्यूट म्यूट कऽ लिअ, कि आवाज टकरा रहल छै। ओके मीना जी, कतऽ से बाजि रहल छी आप कहू? ओके, डिस्कनेक्ट भऽ छै। और चलू अखन फेरसँ चलै छै गीत संगीत दिस। तऽ अहाँ सब गीत देख कऽ पक्के एंजॉय करब जे हमरा विश्वास अछि। फेरसँ अबै छी ब्रेक के बाद। लास्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि फेर से फैक्ट कॉल में। और फैक्ट कॉल में साथी अहाँ सब जुड़ऽ चाहै छी हमरा संगे तऽ जुड़ि सकै छी 041 5 30 602 पर कॉल कऽ कऽ। अखन शायद कोनो मित्र। जी हेलो, नमस्ते। जी नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी? रासू यादव बाजि रहल छी अहाँके एफएम के पछाड़ी से। हमरा एफएम के कि टीवी के? I mean TV के पछाड़ी से, अपन टीवी के। राशि? रासू यादव। रासू, हेलो हेलो हेलो। हाँ प्लीज अपन कनिका नाम क्लियर कऽ दियौ ने। रासू यादव। रासू यादव जी। ओके रासू जी जी, की छै हाल खबर? ठीक छै। की सब भऽ रहल छै तऽ आइ आइ ओना शनि दिन रहल ने जी। आ तिला संक्रांति के कते तैयारी भऽ रहल छै? जी कथी कहू, ठीके ठीके है। लड्डू सब बनि गेल जी? बना लेली अहाँ? बनेली कि मम्मी बनेलक? मम्मी। ओके रासू जी, कार्यक्रम में की सुनाबि रहल छियै? शायरी। शायरी? कोन शायरी सुनबै? अब बोली पड़ते ना तब कहै छी। हाँ कहू। दिल से निकली ये दुआ हमारी, मिले आपको खुशियाँ सारी, खुदा गम न दे आपको, चाहे तो कम कर दे खुशियाँ हमारी। किनका कहलियै रासू जी? जी। किनका लेल शायरी कहलियै? अहाँ लेल। सच में? जी। ओके ताहिके लेल thank you अहाँके। और गीत में किनका सबके याद कर रहल छियै? साथी संगी सबके नाम लऽ लिअ। सुधा, आदिति, हिमानी, अंजलि, ज्योति, सुने वाला न सुने वाला संपूर्ण साथी के। ओके फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथी हम सब कार्यक्रम फोन करे चाहे छी, अपना साथी सब संगे फनी करे चाहे छी, अपना साथी सबके अपन आवाज सुनाबऽ चाहे छी और कोनो मैसेज अछि तऽ सेहो दऽ सकै छी अपना साथी सबके, शुभकामना आदान प्रदान सेहो कऽ सकै छी इफेक्ट कॉल मार्फत। और गीत संगीत से तऽ हमसब फोन कराइए रहल छी अहाँ सबके, लेकिन अहाँ सब जो हमरा सब संगे जुड़ऽ चाहे छी तऽ स्क्रीन पर जे नंबर आबि रहल अइ ओहि नंबर पर अहाँ सब डायल कऽ के फोन कऽ कऽ साथ दऽ सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि जी? हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? दिलीप। दिलीप जी कतऽ से? बसपिट्टी से। बसपिट्टी से दिलीप जी। दिलीप जी की छै हाल खबर? एकदम ठीक है। एकदम ठीक है। की सब भऽ रहल छै? बुझाइए खेत में छी के? कथी? खेत में छी कि घर में? घर में छियै। घर में छियै? खेत में के जतै ने एते साँझ में, ओहो ठंडा के मौसम छै। एहन जाड़ में के जतै? ओके दिलीप जी, नहीं जइबो नहीं करब कैला तऽ अखन ठंडा में बचे पड़ी ना। ई कहू जे कार्यक्रम में अहाँ की सुना रहल छियै? हम सुनिए तऽ के हम सुनैयै? हम सुनै से कहू। शायरी सुनाबे। अहाँ सुना देब, हम अहाँके सुना देब। रेडी छी अहाँ सुनाबे के लेल? हेलो दिलीप जी, कतऽ गायब भऽ गेलै अपने? सुना दियौ ने फटाफट। हेलो। मेरी दीवानी को कोई हद नहीं, तेरी खूबसूरत के सिवा कुछ मुझे याद नहीं, मैं तो गुलाब हूँ गुलशन का, तेरी सिवा मुझे किसी का हक नहीं। भऽ गेलै? हाँ ए छलैया। हाँ शायरी के कनिका शायरी जी का कहती नहीं, अहाँ तऽ गीत जी का गा देलियै, मतलब पढ़ि देलियै। आब दोसर दिन से ट्राई कऽ के आबि के। हाँ हाँ अहाँ सुना दू। हम सुना दू? हमरा शायरी नहीं अबैया। गीत सुना दू? हाँ गीत। लेकिन गीत तो हम ओना हम सिंगर नहीं छियै, अहाँ सबके लेल कार्यक्रम मात्र चला रहल छी। ओके सुना दै छी। तैयार छियै अहाँ सुनै के लेल? हाँ। पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा माना, बड़ी भूल हुई जो हमने तुझे अपना खुदा माना, पत्थर के सनम। चलू दिलीप जी के बुझाइ नहि नीक लागल ये गीत, ताहिके लेल डिस्कनेक्ट भऽ गेल छै कि। चलू फोन केला ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही गीत संगीत दिस अहाँ सबके लऽ के जायके बेर सेहो भऽ गेल छै और कभी तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस सेहो हमसब चलि आयल छी। और लास्ट कॉलर हम लै छी अहाँके फेरसँ जी। हेलो। ओके चलू अखन गीत दिस लऽ चलै छी, तकर बाद फेरसँ बातचीत होबे करब। ओके, गीत के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही फैक्ट कॉल में और सब कॉल करके मस्ती करे चाहे तो जरूर कर सके हमरा सबके कॉल 041 5 3 6 2 पर। फिर से कोनो मित्र छथि, चलिए उनका स्वागत करै छी। जी हेलो, हेलो हेलो, नमस्ते। टीवी सेट प्लीज प्लीज म्यूट कर दियो, कर दिलिए। हाँ, अपन शुभ नाम कहियो तो। हमर नाम भेल मीना कुमारी राम। मीना कुमारी राम, हजुर। ओके मीना जी, कतौ से बाजि रहल छी अपने? पुल चौक 1 नोरा से। टीवी के सेट के आवाज अखनो हम ही सुनि रहल छी, हमर आवाज कनिका कम करू ना। अरे कम। ओके, पुल चौक से बाजि रहल छी मीना जी। मीना जी के हाल खबर की छै? हजुर, हाल खबर की छै मीना जी? सब ठीक है, अपन अपने बताओ। हमर तो बिंदास आकाश बोले तो बवाल। मीना जी ई कहू जे कार्यक्रम में की सुना रहल छै? कार्यक्रम में की सुनेबै? शायरी, चुटकुला? हेलो, हाँ, अहाँ शायरी में की सुना रहल छियै? अहाँ के कार्यक्रम में शायरी छै सुनबे के, चुटकुला, कविता, अहाँ के जे मने सुना सकै छियै। ओके, अहाँ फोन करू ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद, लेकिन पूरा बात नहीं हो सकल। और फिर से ओना साथी लेबे टा करब लास्ट में। और साथ ही अहाँ सबके ई जानकारी करा दी जे तिला संक्रांति एकदम से लग में चलि आयल, शुभकामना संदेश कहूँ है तो दऽ सकै छी। और ई छथि हमरा सबके लास्ट कॉलर, देखी के छथि। जी हेलो, फेर से डिस्कनेक्ट भऽ गेल छै। साथ ही एकदम से हमरा सबके फोन ट्राई अहाँ सब करबे टा करू, लेकिन कार्यक्रम के लास्ट लास्ट this चलि आयल छी। जी हेलो, हेलो जी हेलो, टीवी के वॉल्यूम प्लीज कम कर लिया। हेलो, अब लास्ट लास्ट में आबि गेल छी, के टाइम भऽ गेल अछि और कार्यक्रम से जाय टा परबे टा करब, ताहि के बाद के साथ देलहुँ हँ। और जते साथी फोन ट्राई कैले हैं हुनका सब गोटे के तहे दिल से धन्यवाद। और साथ ही यहाँ सबके ई कहि दी कार्यक्रम अपना सब देख रहल छी, अपन टेलीविजन के प्रस्तुति ई देखै छी अहाँ सब 3 दिन सप्ताह में। और आइ हमरा टेक्नीशियन जे सपोर्ट केलखिन कार्यक्रम में हुनको धन्यवाद दैत कार्यक्रम में ई गीत अहाँ सबके लेल छोड़ैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रहब अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।